गेलियै हाट आ ओतऽ सब किछु लेबे केलियै आ बादाम बिसरि गेलियै तऽ बिसरि गेलियै तऽ बिसरि गेलियै। जाइ छी कभी मनसाके तो अपने जाके आ कीन के आनिहे, आ नहि तऽ पाइ दे, हम फेर जेबौ बाजार आ ओतऽसँ खरीद के लबौ कीन के। हँ, एते दूर चलि एलियै लेकिन अखन तक बुझेबे नहि करै छी जे किम्हर काज करै छी। कहने तऽ रहै कि फार्म हाउसमे काज करै छी, तऽ फार्म हाउस तऽ केम्हरो देखाइए नहि दै छै। गोर गोर मुखड़े पर काला काला चश्मा। आइए इम्हर की करै? गोर की कनिया के लागल रसमा। एतऽ की करै छी अहाँ? एतऽ की करै छियै? हँ। शानदार फार्म हाउस। अच्छा, ये छै? ओए पीवा में फैक्ट्री में। हँ। बकरी एकटा छै खाली। ओए बकरी का देखियौ कुर्सी छै सब, बैसू ने। ई सब कुर्सी छै? हँ, अरे अहीं बैसू, हम नहि बैसै छी। बैठ के जा छियै ने एक रति बैठियौ ने। ये तऽ पत्थर सब राखल छी। पत्थर छै? हँ। विभिन्न प्रकार के छोटका मझेलवा सब ई कुर्सी छै। ओए गेट पर, ओए गेट पर हम बैठल रहै छियै। गार्डन देख लियौ, गार्डन। गार्डन? हाँ, आम लीची बड़हर कटहर फूल फुलवाड़ी पछाड़ी में और गार्डन। कहलिए की? हाँ। जे अच्छा ठीक छै, गार्डन कथी कहै छै जे फार्म देखिए लेलिए से ठीक छै की? फार्म ने, फार्म हाउस। हाँ, फार्म हाउस। हमरा मालिक कहना छै कोई अगर फार्म कहो, हाँ, ओकरा इतना से दफा कह दिए। फार्म हाउस भेलै? फार्म हाउस। हाँ, फार्म हाउस। पछाड़ी में गार्डन, फूल के फुलवाड़ी, ओए पर कुर्सी लगल छै चारू ओर। मालिक हम घरे खाय किया नहीं एलिए से ने कहू? खाय ला। हाँ, एहिठिना खाय ला अहाँके बकरी के सेकुआ, कुत्ता के सेकुआ, अथी बरद के सेकुआ, पाड़ा के अथी कथी कहै छै बिरयानी, कौआ के चटनी। आइए तऽ अहाँ यही सब खाइ छियै तऽ? अरे हमर मालिक जे छै ने, हाँ, मालिक के जे देखबै एते टा के धोइ दे छै। अहाँ नहि ने खाइ छी? ना, हम सजा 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 चुनि चुनि देलू मालिक के चीख चीख। हे भगवान, की कहै छी से नहि जान। अच्छा छोड़ू ओ सब छोड़ू, लेकिन नहि खायब अहाँ ओ सब चीज, ठीक ने? कहलियै की हाँ, जे गेल रहियै ने बाजार तऽ सब किछु आनलियै यऽ। अच्छा। हाँ, आ हुलबुल्ली में देखी भेलै जे जल्दी जल्दी में चना आने के भूलिए गेली। बाप रे, चश्मा बड़ी निक लगैए कनिया। के लगा के देखियौ। I love you कनिया, I love you, I love you. I love you too. I love you. बाप रे, कते दिन लग नहीं मिली हन, एक बेर मिलू ना। एतऽ देखतै लोक। हाँ, के देखते? अपन फॉरेन हाउस छियै। फार्म हाउस छै, ठीक छै, लेकिन अपना दुनूके मिलेला घर छी ने, तऽ कहलियै कि चना आनऽ पड़तै ने, पाबनि छी। सोना? हाँ। सोना मतलब बादाम? बादाम। हमरा मालिक का 7 कुंटल, हाँ, 7 ट्रैक्टर बेचलकै या बादाम। बादाम? हाँ, जे जहाँ बादाम छै से बकरी के फार्म तर में चौंक देने छै। राख देने छी ने। बड़ मातबर मालिक। 2-4 किलो मांग लीती ने, नहीं होए तऽ। चलू ने, जते लेबै तते लए लिअ। छोड़ दू, छोड़ दू न तऽ देहारी में से पाई काट लेतै। नहीं नहीं। ना, रह दियौ, हम बाजार से सुनू ना। हाँ। मालिक एते प्रीफरेंस देने छै। हाँ, प्रीफरेंस। हाँ। प्रीफरेंस, प्रीफरेंस। हाँ। प्रीफरेंस। हाँ। आ एकटा हम कहै छियै फ्रीओ फेंस देने छै। फ्री फेंस? मतलब जे जहाँ सामान छै से तू उठा के अपन घर लए जा सकै छी, तते ने छै मालिक के, तते ने छै ने। हाँ। आ एते धन सम्पत्ति हमही टा नौकर छी। दी नहि होइ छै तऽ लाबू ने मालिक से। क्यों नहीं ना? एतै राखल छी। एने सुनू ने। आइए। हमर अहाँके ई गेट पर भेल पहरेदारी रहै छै भरि राति। पैसा लै छियै? हाँ। है। बकरी सब कखनी उठै छै, हाँ, कखनी बैठै छै, कखनी टॉयलेट पेशाब करै लए जाइ छै, से सब हमरा कंट्रोल करऽ पड़ै तऽ छै। सुतै छियै कखन? सुतै छै कखन? अखनी से सुतले छी। दिन में सुतै छियै, रात भर जगै छियै? हाँ। ये तऽ अहाँके तऽ नाइट कहै छियै, नाइट सर्विस हो गेल। नाइट अहाँके 6 महीना नाइट आ 6 महीना फाइट। डे होइ छै। ए, डे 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 डे। 6 महीना नाइट आ 6 महीना डे। 6 महीना एते डे। मेहनत अहाँ करै छी। आ तू छी हमर कनिया गे की ना? आ हम फुटानी करै छी। अहाँ जे पाइ कमा कमा ले जाइ छी तऽ हम फुटानी करै छी, लेकिन हमरा बुझले नहि छलै कि अहाँ एते मेहनत से कमाइ छी। मेहनत रात भर इतना खासे मेहनत नहीं छै हमरा और में, सुख कोई न कट, अहाँ न करू। एतऽ सुख भेटैया तऽ? तऽ की सब भेटैया? भोर में हमरा हाँ चना उसैन कऽ, उसैन का ओहिमे अंडा 5-7 टा। हाँ आ कलम हाँ दाल भात तरकारी घी पापड़ अचार आ ओहि पर से एक चूरू घी। अहाँ के तो एते प्रीफरेंस छै ने, एते प्रीफरेंस तऽ ससुराइरो मे नहि भेटै छै। ए तब तऽ ठीक छै। की खुश छी ना नौकरी से? खुशे नहि छी, I am happy happy happy. कहलिए चना दिया ना। चना? हाँ। दिया ना। लऽ के आब साँझ में घरे। ओ तेरी लऽ एलियन यार। की बोल जाइ छी? सुतै वाला घर देखै छियै दुइ महला। ई छै? ई भेल सीढ़ी। हाँ ओहि पर अहाँके चढ़ू आ दुइ महला मे फोंफ काटू आराम से, कोनो टेंशन नहि। बिछौना उछौना देने यऽ ना? हाँ, सब चीज देना छै। आ ई अहाँके लगा दियौ, तेहन नीक केवाड़ छै, हवा जाइते रहै छै। ई आर कंडीशन छै की। हाँ, से तऽ हवादार बुझाइ छै। आ ये हाँ। एतेक बड़के फार्म हाउस के लेकिन अहाँ असगरुआ मतलब मैनेजर छियै? मालिक, मालिक। मालिक तऽ नहि, मैनेजर छियै ने? हाँ, मैनेजर। हाँ आ मालिक चलि जाइ छै तऽ मालिके। हाँ, अहीं भेलियै। कहलियै की हाँ तऽ चना किम्हर राखल छै? लऽ के दीती ने हम चना घर देखै छियै ने पड़ल छै, कोइ नहि पूछै छै, तते फला फल छै मालिक के चना। गे माय। रह, हम पानी दै छी। ए, कते खुश हेबै। हम कहै छलियै हमर कन्या देखते चना। आ ये हाँ हमरा जे बुझल हेती एते चना राखल छै मालिक के, तऽ हम एकटा बड़का बोरा लऽ लेले रहितियै। ले कहना छै ने, रौ पानी में दोसर दिन लए जाओ की। ठीके छै। रौ, हम पानी दै छी। ठीके छै, कनि लऽ जाइ छियै काम। लए लिअ। लऽ जाइ छियै। जते लेबै तते लए लिअ। निकाल दिया ना। नहि नहि, निकालू निकालू ना। अपने लिए। जते मन यऽ तते लिअ ना। अपने अपने लऽ लेबै तऽ मालिक पीतै नहि ने? मालिक हाँ मालिक समुंदर छै, सागर छै। सागर में से एक दू लोटा पानि निकालि लेतै तऽ सागर अथी हेतै, सुखता? ना ना ना। निकालि ने लिअ, जते निकालबै तते निकालि लिअ। सौंसे में चने पसारल छै। सगठे चने चना। कते चने फूस चना। उपजै छै मालिक के। पहिने अहाँ कहाँ कहलियै? एबरी दाबी धचगर मालिक हम पकड़े। बोरा लऽ के आयल रहितियै अड़ोसिया पड़ोसिया के आ कहली कि जे पहिने जे आयल रहिती बोरा लऽ के तऽ माय के 5-7 किलो पठा देने रहितियै। हाँ, माय कया बाबू के पठाइए टा देबै, भौजियो के गाम पठा देबै, मौसियो के जे साउस या। पहिने कहबे नहि केलियै। सुनू ने। हाँ आइ लऽ जाइ छी काम जुगुत। कथी? आ काल परसू एक बोरा लऽ जा तब नैरा पठा देबै। बाप रे गो, कते बुझनुक छै हमर कनिया गो, बाप रे बाप, बहुते बुझनुक। अरे बाप रे, हमरा पहिने बुझल रहितियै भरि पानी लए लिअ, भरि पानी। तऽ हम एकटा बोरा लऽ के आयल रहितियै से तऽ लिअ। हमरा बुझले नहि छलै। आ ई एते छी जे ई नीचे में रखने छथिन, एकरा हिफाजत से रखऽ के चाहिए ना, चिकन चुनमुन में। ना, यहाँ का गोल्ड स्टोर में रखना छै की, गोल्ड स्टोर। हमरा बुझाइए हवा भी लागल है ना। हाँ, हवा बिहार लागै छै तऽ सड़ै नहि छै की। ओ हाँ, बुझली बुझली। बुझलिए की। बुझलिए की। या, अगला बेसी नहि लियौ। आजी गोजी मालिक के ओतऽ हमर घर वाला कोनो काज करै छै, आब हमरा कोनो चीज के दिक्कत? आब जे छै से अहाँ एकटा चश्मा लगेने छियै। एक बर के फार्म हाउस के असगरुआ हमर से मालिक। हाँ, सुनू ना कनिया। हाँ आब जे छै से अहाँ एते फार्म हाउस के हम मालिक भए गेलियै। हाँ आब अहाँ एकटा चश्मा एतऽ, एकटा एतऽ, तीनटा चश्मा लगा। हाँ ये जे कोई न करते कमाल, हाँ से करते रामलाल। चलू ना। चलू यौ। बाप रे बाप, खाओ का सतुओ बना ले सतुआइन दिना। हाँ, एतबा में नहीं होता। घुघनी बना लो सजमनि में के दे के, बड़ा फिटेबुल लगैत रहै छै खाय मे। हाँ, चना धऽ के सब। हाँ। सब तरकारी में जे धऽ दै छै। सब तरकारी में सब दे देबै, भातो आर में दे देबै। ना, भात में मतलब सजमनि में दऽ दियौ, जाहि सब्जी में दऽ दियौ, चना एहन चीज छै जे काज में अबै छै। कहली कि एक बोरा लऽ के जे आयब काल चाहे परसू, तऽ हम माय के पठाइए देबै। ठीक छै, माय का, बाबू का, आ ये बड़का काका बड़का काकी दाना सबके बुझाइ छै। पठा देबै। ये माय गे, अरे बाप रे बाप। कथी भेलौ? रे बाजार खसुआ। कथी भेलै? रे बाजार खसुआ, तोरा ठगल हम ही भेटल छलियौ। कथी ठकेलै ये? रे, ई चना छी। है तोरी। चना छी। ठीक है। बाजार खसुआ रे, रे ई चना छी। तऽ कथी छियै? ई चना छी रे। ए, देखी ई तऽ। चना छी कि तोहर ना छी? रात तोरी। वजन खसुआ तोरा ठगल हम नहीं भेटल रे। है तोरी, हम केन गेलियै मालिक। ठगल। ओ बा। ठगल हम ही भेटल। अरे मालिक हमही कहने भेटल रे, ये बा। रुक ना गो। मालिक मालिक तोरा की कहने छलु रे? रे मालिक तोरा की कहने छलु कि मऊ के ठगी है ई बकरी के लेरी? आ हमरा तखन से ही उल्लू उल्लू बनेले या कि चना हमरा छी, नहि बुझल। चना छी। तोरा नहीं बुझल छौ? हाँ? हमरा तोरा हम नहि। ठगला भेटलियै हुआ, तोरा हाथ से लावला कहलियै हुआ ना, तऽ हमरा कहलियै मालिक के बहुते उपजल या कि जनी ओतै से लऽ तोरी कहलकै ओतै से मालिक। लऽ ली, ओतै से रुक। कहलकै देखी दा भगवान केना के संग रहतै हो। ये नानी माने वाली। जो ये नानी माने वाली। ये नानी माने वाली। बाजार खसुआ। मालिक ई देखू तऽ, ई मालिक के देखू तऽ। गलती गो, मालिक के गलती गो, मालिक के। मालिक के गलती। हाँ, हम चना बुझ के कहली बड़का बड़का गोटा गोटा दाना छी, घर लऽ जाइ छलियै रे देबै दही, घर लऽ जैती तऽ लोक की कहितियै? मालिक के छोड़ देबै, हम खाली झूठे बजै छै हमरा से मालिक। मालिक झूठ बजै छै कि तो बजै छै रे? चल पर रह ना। तू बजै छै झूठ? कर रही छी कर, लोग हाँ? देखते तऽ। लोग की देखते? लोग नहीं देखता। बकरी के ले रही तो हमरा धरा देले है। आई हम घर लेके जैती तऽ टोल पड़ोस के मौगी से हमरा लुलुआ लुलुआ मार दैत आ कहता। तऽ ठीके जे सजमनि लत्ती में दए दै छियै। तऽ सजमन में लत्ती में लऽ जा, तो लऽ जैते ने। हमरा हमरा ठगले। ठीक है, करै हमरा छी। ठगले है किया? हम कहै छलियै कि माय के पठा देबै एक बोरा, एते छी एते बड़के फार्म हाउस के ई मालिक मैनेजर जे बनल है ई हम इहे केन करबै। गेलियै? हाँ? कोन दूर मत लगल जे एकरा हम कहबो केलियै आबै ला। बाजार खसुआ रे, बकरी के नेरी हमरा देखा के हमरा ठगने। चलू ना अंगना। हम कहै छी बड़का बड़का दाना छै चना के, लऽ जाइ छी आ काल्हि एक बोरा मंगा के माय बाप के बहिन के पठा दितियै 5-5 किलो। बाजार खसुआ रे, है, हम देखी ठगल तऽ। तोरा हम ठगल भेटलियै बा। ना ना, एबे चलू ना, हमर मालिक एतै तऽ हम बाजार से किनने अयबौ। मालिक एतै तऽ बाजार से किन लेबा। एबरी दाइ रे मुँह तोहर हम भौजा भौजाइ छलियै बा जे तू हमरा ऐ, ठगले है। कनिया। भौजाइ भौजाइ छलियै कि तोहर बह छियै हम जे हमरा तो ठगले है? तऽ बो नहि छी। हाँ? तऽ हमरा से मजाक करबे तो बकरी के लेनी दके? हाँ, हम नहि जानलियै ये। बाजार खसुआ रे, भले आदमी जका 5 किलो हमरा बूट खरीद के बादाम आ तो घर लेके आ चना, आ ना तऽ घर में तऽ अपना मुश्किल कऽ देबू तोरा। हम बुझली कि तू कते कची 50 रंग के पकवान तू एतऽ खाइ छै बैस के आ एसी में सुतै छै। सब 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 बुझलियै, सब एसी बुझलियै। कहै छै तऽ बाते ने सुनै छै। एसी आ फार्म हाउस के मालिक बनल छथि बाजार खसुआ रे। रे हमरा मालिक बकरी के के घर में लेरी। सोना जे छै। हमहूँ की कहिए, धर खने 2-3 किलो बकरी के लेरी उठा लेली। हमरा की बुझल छलै देखी अन्हार तऽ। घर में, ओहि अन्हार घर में हमरा की बुझल छल? बोले एक बेर गलती हाँ? भए गेलै तऽ। एक बेर गलती भेल तऽ कनि बेर के गलती से ने कह, कनि बेर के गलती कल है, काल होकर तो हमरा किछो गलती उठावला कहि बकरी देबै। के मालिक चलि हाँ? एतै तऽ कहतै नौकरी। तऽ मालिक के कहबै कि अहाँ के घर में बहुते बादाम राखल छल, ओहिमे से ई देलक हमरा बकरी के लेरी वाला। तोरी। बकरी के लेरी वाला। हम अहाँके शौकीन लोक छी। हाँ? तर में कहियो जाइ छलियै? जाय नहि जाइ छलै, नहि बुझल छलै तऽ नहि बजते तू तोरा। ई तऽ कते मारै छै। मोन होइया की करै। भेलै रंग अगो बाप रंग ना। बाजार खसुआ रे, अखन तऽ हम जाइ छियै, लेकिन तू ना जे बादाम लऽ के घर अयले, एहि पाबनि तोरा मना देबौ नीक जकाँ। हेत। ठीक छौ? हम तऽ चश्मा अखन लगा ले, चश्मा हम लगा तऽ ले। अखन निकल रहल छी। हाँ, लगा लिअ। बाजार खसुआ मूड ऑफ केले है ना, अगर तू नहीं बादाम लऽ के अयले। माधव के नुआ ले ले ना। तऽ लोर सिखाबै छै हमरा, लोर सिखाबै छै? हाँ, किछो लोर सिखाबै छै चोरबा? बादाम लऽ के घर आ, नहि तऽ पाबनि नीक जकाँ मना देबौ तोरा, नीक जकाँ मना देबौ। हेतै। बाजार खसुआ रे, टुनकी वाला। हम कहलिए सतुओ ले भाई दी, अपना भाइयों आर का पठा देते, ये अपना कक्को आर का। हाय रे जा, बकरी के हमार ई कतऽ से तर में चलि गेलै यार। बड़ी जुलूम के बात। हमरो सब दिना सामान छलै जे बादामे छै। मालिको झूठे बजै छै, कहै छै बकरी के पीछामे 2टा दोकान, एकटामे करुआ तेल, एकटामे घुघनी बादाम। ई तऽ दोसरे बादाम छियै। बाप रे, कनिया के मूड जे भए गेल रे, लोग हीरोइन है जे लगा कनिया। हमार कनिया तऽ बादमे तते बड़का भारी गुंडेनी भए गेलै, भाग तऽ एहि लऽ कऽ नहि लगलै, नहि तऽ हम बड़ा मंडल ढाहि दितियै। 5 किलो नेने जेबै तब शान्त हेतै आब। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते, ताहि द्वारा सब्सक्राइब जल्दी करू। धन्यवाद।